छी जोगे तू केहन कर्म केली जिंदगी में हम सोचलिए रह जे हैं तू कल मुही हमर बेटी जन्म ले मैं तो सोड़िए घर में नून चटा के मार देती रहे कल छोटी मोटी अपन सासू बड़ी गो जमा आगे माई के नियाली हरे बौआ बड़ा गीत गाबै छी अखन तक तरकारी काटै छी। अरे बौआ तुरंत तरकारी काटि लै छी तुरंत एक तरफ भात चढ़ेबो एक तरफ तरकारी तुरंत हो। कहलियो कि जे कोयलापुर वाली के जे देखलियो ननद के बियाह होय से हमरा त बुझियो बौआ आत्मा बेकल छौ। हम सब चीज जे एनाही जे छै दाइयो के बियाह हेतै त अहिना हमहूँ जे छै जमाय अयतै त परछबै टोला मोहल्ला में जे सबके देखै छियै बेटी के बियाह होइ छै केकरो ननद के होइ छै केकरो जे छै भतीजी के होइ छै त हमरा बुझियो आत्मा हमर एकदम लगै छै नकाया जरै छै। ओ सही कहली लेकिन जुग जमाना एकर खराब छै देखै छी ने कथी भऽ गेलै जमाना कथी भऽ गेलै जमाना में एकटा ने देखै छी होने से भागै छै होने से भागै छै आ दोसर ऊपर से बियाह शादी में 15 लाख 20 लाख तिलक धऽ हे हे मर रे तू कौन जे छै से कहानी लऽ कऽ एली हन रे तोरा कहै के मतलब की भेलो की बजल छै कोनो छोरी मौगी भागे आ कतौ की भागे आ केकरा एते दान दक्षिणा लगै छै त की बेटी कुमारी रखतै। हम ई गप नहि कहै छी कहै के मतलब छै जे घर से ज्यादा बाहर तार दए के कहियो नहि जाइ लए हम कहै मतलब से कहलियौ। हाँ त हमहूँ कहाँ के चाहू अइते त समझैए त कहलियौ कि जे ससुरारि फोन कैली कहलियौ रहे से कहलियै है ना कहली सार के या ससुर के जे लड़का देखै लए ससुर के कहलियै सारो के कहलियै लड़का सेट भेलै बात चलै छै से कि भए जेतै जे बात चलतै त कही ने त जे छै से काल्हि खुना अइतै आ छेका छेकी कऽ के हेतै त इएह लगन बियाह कऽ लेबै। रामपुर वाली भाभी कहने रहे। हाँ त की कहने ओकर एगो भैयारी छै चचरा भैयारी। हाँ कहलकै त बात करने रहे त तुरंत झट सना बात पर सबका बेटी के बियाह हेबै आ तकर बाद जे छै से जतेक होइ छै विधि व्यवहार सब करबै जतेक खुशी आबै ला छिन पहिने तकर की देतै मां भैया के गे दाइ कहै छै जही घर आयो भैया धिया छै कुमार तही घर सुतलौनी भैया तू बियाह करबह तब त भौजी त पूरा मजा आबि जेतै दै त तोरा जे छै से बियाह के छै पहिले तोरा बियाह के बाद तब भौजी एतै हम दाइ ओ सब बात छोड़ भैया कुमारे छै हमर बियाह करै छै बौआ रे त कहलियौ की सब बात करी ग ने रामपुर वाली काकी आर के सबके ककरो भौजी आर के अरे कहियो हमर त बात तू पूरा सुनै छी नहीं है जब तलक भैया ने बियाह करतौ तब तलक हम बियाह नहीं करबो बियाह हते के सुन के तोहर मौसी अइतौ आ ना मामी अइतौ नानी अइतौ सब भैया बौआ रे ओना ने अरे मुँह से नहीं कहै छै कार्ड छपै है आ कार्ड छपा के कार्ड छपै है पहिले बालो बच्चा के बात सुनबी कार्ड छपै है सुनी पहिले भैया बियाह करतौ तब गई लगन भोरभाइन छै बौआ पहिले कहली जे पहिले जे छै से बेना धानी हम बाजा पहिले भैया के कर न दई सुनी गई पहिले बेटी के बियाह करबै ओइ के बाद पुतोह रहत अच्छा बेटी बड़ छै बेटा बड़ छै हमर छोट के नहीं छै तू हमर छोट बहिन छै हम ई नहि सोचै छियै तोरा कोनो चीज तकलीफ होइ यदि हम पहिने बियाह कए लेबै आइ काल्हि जुग जमाना खराब छै कुछो जुग जमाना खराब जुग जमाना नहि देखी पुतोह जे पुतोह अइतै त अरछनाइ परछनाइ कोनो जे छै से हम ओने परछबै त कनी ननदोस के जे होइ छै कोहबर के विध व्यवहार से सरोजनी रहै छै सएह ने करै छै तोरा नहि बुझाब छै तू अखन धिया पुता त बौआ रे कहलियौ कि जे हलवाई आर के कहि दिअ किया बाप रे लगन छै जल्दी सब कुछ कर ले रहे हम नहि करबो बियाह ई की बजली पगलायल छी तू ओहिना कार्ड तार छपा ले तो हम नहि करबो कोनो गप कहै छी हमरा बात के तू ध्यान दै छी छोड़ एकरा बात तू कथी सब कहै छै हमरा तो आ हम की कहबो कुछ कहिए लागले छलो के हम नहि करबो बियाह नहि करतै नहि करतै त नर में साटा के मुंह पकड़ के हम कहि देलियो नहि करबो बियाह पहिले पहिले हम कहि देलियो की भोल जे नहि करबी के करबी बियाह ओइने पहिले भैया बियाह पहिले भैया बियाह करतौ कोन बेटी जे से एकदम जे से दीपनी बनि के रहै छै तू चुप देखी हमर बियाह हेतै दाइ तोहर कर देबै तोरा सब कुछ कुर्सी पलंग गोदरेज एसी फ्रिज दए के नहि नहि ओहन एसी सुनही न हमर बात गोदरेज नहि लै छियै पहिले तू बियाह कर तब हम बियाह करबो ए रे त पहिने हम नहि बियाह करब हम एखन सुन त हे सुन छोड़ छोड़ की आखिर बात की छै जल्दी हमरा या चाहे हमरा नहि बतै भाई के बता बात छै कुछो न पहिले भैया के बियाह कर न तब हमर करिए तू जे जे करबी से करबी हैं करे ल पड़तो आई हम माई छो हम अथी करबे तू बेटी भऽ के बेटी छै त बेटी रहैत रह आ ज्यादा जे छै से मुँह लगबै भैया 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 भागल जाइ छै हैं तू नमर बली एगो बहिन छी इएह ला तू अंगने अंगने सौंसे जे छै से जतऽ ततऽ अंगने अंगने बुलै छी आ जे जे छै से छोरी मुंगी करै छै बात बतकट करै छै से तू सीख आबै छै। लोग के झूठो से अथी नहीं करी, लोग के झूठो से बदनाम नहीं करी। तू बियाह में तू बाधा किया लगी? कोई नहीं, हम नहीं करबो बियाह। हमरा अगर 2 कट्ठा खेतो बेचऽ पड़तै ते घरारियो बेचऽ पड़तै ते बेच के लेकिन तोरा हम बियाह करबो। हम नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो। और सुनबी किया? ओइ न आखिर कारण तो कोनो तो हेतै। जब तक कोनो जे छै भदवा नहीं छै, कोनो ग्रह नहीं छै, तब तक तू एहन बात बाजै छै। गरह छै पहिले भैया के बियाह कर तब हम बियाह ओकरा नहीं हेतै बियाह के अखन नहीं करबै हमरा बियाह से गरह कर देतौ ओकरा बाद में करबै लेकिन तू अपन अपन ले बता ओकर जिंदगी के अलग फैसला छै तोहर अलग फैसला छै बेटी जैसे पराया धन होइ छै आइ ने काल्हि बियाह करैए पड़ै छै दोसर घर जाइ छै हमरा तऽ ओकरा बियाह कऽ के हम दोसर घर से पुतोहु आनबै बियाह करबै ने तैयो तू अते प्रश्न तू क्या लै छी हम नहीं करबो बियाह नहीं करबो कहियो न बियाह करबो जो बोलही बोल तू मुंह पकड़ ककरो कोनो कारण की छै अरे कोनो बात ना जब तक प्रेम से नहीं सुनै वाला छै कहै छै बात के भूत जे छै ने से लाइते से भगै छै आखिर कारण की छै रुके ने एना करै छै तऽ पूछ पूछ रे छोरा कोनो काम के सही से नहीं हेबै तऽ पूछ पहिले पूछै छै प्रेम से कौन कौन तकलीफ कुछो ना हम बियाह नहीं करबै तोरा फेर तऽ किया ने करबै ओइ ना कोनो तकलीफ छै हैं ताकि तोरा अपन मन से कोनो पसंद बियाह करे के छै सेहो खुल के बोल हे ओना नहीं बात रे तोरा जे छै भाई के कहबी तऽ हम माय छौ हमरा पेटक बात कह आखिर की चक्कर चलै छौ तोहर चल ठीक छै माय एक करे सब बता जब तक कोनो तरह के तोरा चक्कर नहीं चलि रहल छौ दिमाग में कुछ चलि रहल छौ तै के लेल छुपा रहल छौ किया छुपबै छी बता मुर्शिदवा नहीं छ मुर्शिदपा हां हां ओकरा की उ की करतौ उ टटीबा की कहतै गे ओकरा त मारि झाड़ू साथे करबे के तोरा कुछ कहलको गे बोल त गे ए मुस्ताफा टटीबा जे छै सकरा की कहां कहल के कुछो न कहलकै हम ओकरा से प्रेम करै छियै प्रेम ले सब की भए रहल छी प्रेम के मिलल के सब कुछ इज्जत के प्रेम करै छी ओकरा जे छै ने तोरा मन दै छै की बच्ची से की बात है अरे कते बड़ा जे छै से कलंकनी बेटी भऽ गेलै मुस्तफा सब प्रेम करै छै लै कलमुही तकर सिखली गे कम से कम भाई के मान मर्यादा देखती रहे बाप के देखती रहे समाज के देखती रहे आई ननिहार के देखती रहे सर कुटुम्ब घर के नामी गामी आ तकर जे छै से हम ई कुल में दाग लगा रहल छियै खानदान में दाग लगा छियै कलमुही जल्दी बता बतैयो तऽ ओकर जे छै से हम नाम नहि ले तोरा हम जे छै से आब की हम लगन पार्टी देखबै आब झट सना कतौ केहनो फटलो पुरान खोजै छै झट सना तोरा परसन बियाह कर हम नहीं करबो बियाह तऽ हम पहिले कहि देलियो नहीं करबी बियाह ना की करबी ओकरे साथे रहबी हां हां तोरा एक प्रति होइ छौ ओकरो साथ नहीं कर देबे बियाह तऽ हम ओहने जिंदगी काटब के पागल हो गेली गौआ दियाद सर समाज सब नहीं तऽ मरि जेबो हम पहिले कहि रहल छियौ सोची तऽ उ की छै अपना की छी ओ कब सोची गप करी ने की बात करी आ सर समाज सब भात मारि देतै देखने मिलै छै खून तऽ मिलै छै एकर मतलब की आ सब कहतै केहन जे छै से फल्ला के बेटी एहन भऽ गेलै अरे जवान जान हम नहीं हम तोरा कुछो सुनबो सब भात पानि बारि देतै तू बात म बार तो बार तो नहीं कर देबे बियाह में जाके धार में कूद जेबो सुनै छी कर दी बियाह हैं ले न तब के भैया पहिने बियाह ई बेटी भऽ के जन्म लेखी बेटी भऽ के जन्म लेखी जाना गेलियै कलमुही कहिया से ओकरा से प्रेम होइ छलो गे 6 महीना से 6 महीना से बाप रे बाप और भी कोनो बातचीत के पूछ और कुछो ने और आगे बात भी कुछो छै आँय तोरा तऽ मुँह सुखल नहीं लगै छौ रंगे रूप से हम कहिए जे आखिर हमरा बेटी के दिन प्रतिदिन आँखि किया धसल जाइ छै ठोर में फुफरी किया पड़ै छै आ एना किया जे घर में चटका फटका हरदम खाइत रहै छै काल्हो तोरा के दाइ के तबियत खराब छै की की पहिले कहि तबियत खराब के हेतै ओकर वाला पेट में बच्चो आर छौ गे ना हाँ तू हमरा जैसे सिखेबी से नहीं चलतो सब लक्षण हम समझ गेलियै छौड़ी हमरा से छुपाबैया गई तू कर कहलियौ कि आप की कहलियै प्रेम तऽ प्रेम आ पूरा जे छै से हमहूँ औरते छी आ एते उमर भेल टोला मोहल्लामे केकरो रहै छै तऽ तुरंत हम सब चलै छै से परखि जाइ छै ओकर वाला पेट में बच्चो पलि रहल छौ एक काम करबी फसरी लगा मारि दै छी इज्जत बचि जेतै रे टुनकी बा फसरी लगा जे मारि देबही ओ समस्या खत्म हेतै समस्या और बढ़बे की समस्या बढ़तै काने कान बिरहनी बान सौंसे भऽ जेतै मारि के एते उड़िया जला के जला फला के केतनो जला देबही ने आइ तक कतौ नहि सुनलियै जे मारै छै तऽ पचि जाइ छै एक दिन सबटा जे छै ईटा ईटा के सब उखाड़ि के लऽ के मारै छै तऽ उबजि जाइ छै ऊपर एहि के लऽ कऽ ई कोन सोनिया को करही कोनो मुँह अगर ओकरे लगे ना रहतै तऽ इएह ने हेतै हमर इज्जत मान जे छै सब भाते बारि देतै लेकिन जिंदा तऽ रहि सकै छी बाबूजी कहलकै हम आबै छियौ आब ओकरा की पकड़ी ओकर इज्जत की राखलकै अरे हमे तऽ बाल कुमार छोड़ा छियै चल हमर इज्जत पेने में चलि की करबी आब ओकरे साथ रहबी नहि तऽ बात मान अखनो चल राख देलनि एकरा खलास करा कऽ आ तोरा हम बियाह कऽ दै हम कतौ नहि जेबै नहीं कतौ जेतै तोरा तोरा एना तोरा छमके विषय भेलै ले आब खाना की बनेबै बजर खसि गेलै अरे बात के मानी ना तू क्या करै छी हमरा नहि चुप तोरा अरे एने सु आब कथी तोता मैना के घिनौनी आके समझाबै छी फोन करबी तऽ अइतो गे अंगना गे ओकरा की जे कभी से आगे देखी ओकर कोन गलती छै ओकर नहि गलती छै ओकर नहि गलती छै जब तक जे छै से ओकर अगर 4 ना हते त 12 ना कुकर्मी के छै ए कुकर्मी जे करनी खेलके ते पैते ले फोन कर फोन कर आ कहियो आबै ला बोला विचार करना है तब ना सीधे तोरा जे छै से बियाह कर लतो विचार आर नहीं करे के छै सब आब कथी के विचार करबे केनियो एतनो इज्जत नहीं बचा देलके प्रेम त करबे के नहीं बचा आ प्रेम करके ओकर वाला पेट में बच्चा छै हम जेबो पंजाब कोन करू गेल एना नहीं बात त की करबो कपार में इज्जत केना हमर इज्जत चलि गेल पेन में सबटा बाबू के फोन के मना कर देबो नहीं सुन फोन लागि गेलो हेलो हेलो कतऽ छियै हम तऽ अखन जे छै से कनि देख रहल हूँ माल जाल सबके देख रहल छियै एक बेर आबू न हमर घर पर किया बात की छै बात कुछो ने बात कुछो नहि तऽ ओना थोड़े होइ छै किछु कहबै फरिया तखने ने ओहिने आबू न अहाँ लए एगो चीज राखने छी हे बा हमरा लए एगो चीज रखने छी हमरा बात किछु घुरियाल लगैया सही सही बाजऽ ने की बात छियै नहि ओ पिज्जा ऑर्डर करलू ने दूगो एगो हम अपना खातिर एगो अहाँ ले ओहि दुआरे गाम पर आबऽ पड़तै हाँ अच्छा ठीक छै अच्छा अथियो सब माइयो सब छ की कोइ नहि छै सब खेत गेल छै अरे वाह तहन तऽ बड़ा बढ़िआँ मौका छै ठीक छै ठीक छै हम आबै छियै हम कनि एगो एगो मालके बान्हि लै छियै हम तुरते आबै छी ठीक छै ठीक की कहलको गे आबै छै ओ टट्टी बा मुस्ता करबे की ओ तऽ की करबे की करबे से आगे करबे चल घर तू घर चल टट्टी बा का एते दिन तऽ चोरा छुपा के होइत रहै बड़ा बढ़िआँ जकाँ छै हाँ हाँ एलियै तो कहलू कि अहाँ फोन करलू कि अहाँ झूठ बोललू कि पिज्जा ऑर्डर करलियै पिज्जा नहि ऑर्डर करलियै ओ जे छै ने मम्मी हमर दोसर जगह शादी लगबै रहै ने तऽ हम मम्मीके पहिले करियै भैयाके शादी कर ठीक छै मम्मी आर भैया आर खूबे पूछे लागलै जिद करऽ लागलै तऽ हम अहाँ दऽ कहि देलहुँ प्यार करै छियै लेकिन अहाँके जे पेटमे बच्चा यऽ ने 1 महीनाके तऽ भइए ने गेलै ओ छुपा लेलियै लेकिन मम्मी पकड़ि लेलकै कि एकरा पेटमे बच्चो छै अरे ई किया कहलक जे हम बच्चा छै तोरा पेटमे बच्चा छै पहले बात तो सुनो बात तो सुनो पहले बात सुनो कब हम जे छै से तोरा की मात भेलो जे हमरा जे छै से बेटी के साथे जिंदगी तू खेल आ जिंदगी खराब कैली आँय मुँह ने कान आ बीच में एक डोका उमर जे छै 55 आ जे छै से दिल बचपन हम की केलियै उमर देखलो अपन अरे भाई हमरा संगे कहै के मतलब जे छै से हमरा तू तऽ बच्चा छै मोर मजा करल रही मोन बच्चा पेट में जे छै से मुँह में दांत रे आ पेट में पहले माफी नहीं कर ठीक है नहीं मारी गए बाप रे जला भी भागे देखा पड़ा वाली अरे बाप रे की वाला ते तू क्या बचबै छै तो पहले हमरा मरिए देबऽ की बातो कहब की वाला ते उठ पहिले उठ बाप रे जान से मारि दे जान से मारि तोरा घर पर एलियै आ लेकिन मार बाप तो फैस जबऽ तू मार पीट छोड़ तोरा की कहै छ से कह ई पहिले हम कहलियो जे हमरा बेटी के साथ जे एना केलियै आब तोहर वाला पेट में बच्चा छै आब केना हमरा बेटी के जिंदगी के की हेतै हमर वाला बच्चा छै हां हमर बच्चा किया रहतै फेर कहै छै हमरा संगे तऽ गपे सप हमरा संगे तऽ गपे सप था केलक और कहाँ किछु केलक ई की कहि रहल छौ आ तू जल्दी बोल तऽ आइ हम कर देना मुँह पकड़ के तोड़ि दै छौ जल्दी बोल ओ झूठ बोलै छै सही सही बता नहीं तऽ अखन पूरा बीचो बीच फाड़ि कऽ नमक कसि कऽ तऽ हम की जान गेली जे ओकरा पेट में बच्चा छै नहि छै नहि छै ठीक है ओकरा पेट में बच्चा छै ओहो नहि छै पेट जे छै चीर कऽ देखतै पेट मारो तऽ मरद थोड़े बुझै छै खाली चोटिए नहि जाइ छ तू हमरा की बात ठीक करै छ तोरा तऽ मर्द बुझै छै जे पेट में बच्चा छै कि नहि छै तू तोरा खाली मारेटा छ हमरा समझ तोर प्राण डाली ओकरे से बियाह करबी आब सुनली बाप रे बाप केना हमरा से बियाह करबह हमर दूगो तू कर्मी ओकरा की हम मारबै जब तू एहन काला मुँह सबके कऽ देलही तऽ जो नरक जिंदगी जे छै से भोगैत रहिए सुन सर हमरा दू गो पत्नी मरि गेली है आब हम तेसर पत्नी मरि जेबै अरे हम बूढ़ छियै हम 7 वर्षक बाद मरि जेबै तब तऽ तोरा की दशा हेतै हम सोचलियै ने हम बूढ़ छियै भाई इहो मारै छै ओहो मारै छै अरे तऽ सोचलियै तऽ तूहो नहि ने सोचलहक तऽ बात तऽ अखनो झपा सकैया कोइ जरूरी नहि छै हे बोरा वाली हे बौआ सुन कहलियौ कि आब जखन अपन बहिने ओहन भऽ गेलो तऽ जब घर के बाल बच्चा एहन भऽ जाइ छै तब मूड़ी झुकबैये पड़ै छै तऽ आब नरक जिंदगी बीतले आब मरे आ चाहे जिए ओकरे साथ बियाह कऽ दैया जाय हम नहि करबै लेकिन वएह तऽ जीत ठान छै कैले जीत जबरदस्ती सुनथी अब हमरा बेटी से बियाह करथी तो जिंदा हिनका नहीं किछ ला दे के बात के खत्म काय दो हम लोग बाप रे बाप किछ ला दे इनको जीना दुर्लभ है की सोचलखिन गर्दन पकड़ के सीधा घुमा देबै नमक चीर का नमक भरि का पूरा जे छै एते सैर देबै जीवन में की हिनका जे छै से कतौ जे छै से बैसा नहीं देतन धुरसी धुरसी कहते बहुत वैल्यू वाला आदमी छथिन ने हां ठीक है नहीं नहीं बुआ नहीं मान ओहो लुलु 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 आ बहुत चोट लागल बात बात हां ठीक छै हां आब खुशी खुशी जाओ अहाँ केन के अच्छा सबटा झड़ि गेल बाप रे बाप बड़का परेशान हो फंसि गेल त निकलबो केना कर देखता अपन शरीर उम्र देखता बड़ा उम्र देखता बच्चा खसै टाटी बा मुरी माचरा धर के छोड़ी ए ए ए तू रोकियो समाज में नहीं रह देता हमरा के नहीं रह दे ए बात का संभाल ले कोनो हमरा के नहीं रह देते लेकिन जेहने जस करनी तस भरनी धरो पहले लेके छोड़ माला का भाग से कराबा हम की करबे पकड़ो पकड़ ले हम तो फंस गेली बाप रे बाप जल्दी माला डाल कर फुटता ते ये कुर्ती जे छै से अहीं सब चल के चलते नीको आदमी जे बदनाम होइ छै एहन कुकर्म काला मुँह के चलते छी मुँह तऽ होइए जे थूक फेंके के नहि इच्छा होइए घृणा होइए हमरा किछो नहि कहल जाइए अब अखनो कहब तू सावधान भए जा हाँ चल गे गोर लागने गोर लागने गोर मुँह में गोर गोर लागने चल बैठ तऽ चल बैठ कऽ कथी कोनो आदरसँ बियाह होइ छै जे बैठ कऽ ठड़े ठड़े सिन्दूर दही ई भेलै ठरसा गाय एकरा बियाह कहल जाइ छै एकरा कहै छै ठरसा गाय धरू 5 बेर छी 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 जोगे तू केहन कर्म केली जिंदगी में हम सोचलिए रह जे हैं तू कल मुही हमर बेटी जन्म ले तो सोड़िए घर में नून चटा के मारि देतियो रहे कल मुही तैने जो ने जो ले गोरला हाथ पर हाथ आगे करू लागे इतना इजी इजी करबै एकरा के पहिने किया ने करेला जे त मार पिटला लोग हमरा अपन आग तन किया करबै छै भागो त सब भागो की हम कोन की बात है जिंदगी में सुन के कभी टूट अपने ने नाव ली है जे हमरा my बाप छले भाग